नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृन्द, दुर्गा पूजा चरममे अछि। दुर्गा पूजा मने जनकपुरमे दुर्गाके मूर्तिके पूजा तऽ हेबे करैए, एहि सङ्गे सङ्गे बहुत शक्तिपीठ सब अछि जाहिठाम पूजा होइत अछि आ प्रमुख शक्तिपीठ राजदेवीके बाते छोड़ू। राजदेवी पूजामे क्लब सभक सेहो बहुत महत्वपूर्ण भूमिका अछि। खास कऽ महावीर युवा कमिटीके योगदानके नजरअन्दाज नहि कयल जा सकै छै। वाकई ओकर चर्चा बगैर किछु नहि भऽ सकै छै। राजदेवी पूजा आ महावीर युवा कमिटी एक दोसरक पूरकके रूपमे एखन देखा पड़ि रहल अछि। तऽ हमसभ एकटा अभियानके रूपमे जे एहिठामके धर्म संस्कृतिके विकासमे क्लब सभके कतेक योगदान अइ ताहिपर चर्चा एखन चला रहल छी। एहि क्रममे महावीर युवा कमिटीके पूर्व अध्यक्ष सुनील कुमार प्रसाद जी छथि आ सुनील जी, अपनेके मॉडल खबरक मॉडल संवादमे बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद, नमस्कार। अहाँ लगायत अहाँके सम्पूर्ण मॉडल खबरके सम्पूर्ण टीमके हम नमस्कार करला चाहै छी, धन्यवाद सेहो देबऽ चाहै छी। हँ, एखनो बुझाइए अपने मन्दिरेसँ एलहुँ हँ, चानन ठोप तऽ से कहि रहल। जी निश्चित निश्चित, अखन हम मन्दिर भऽ के घरसँ किछु पाके तब अपने लग अयलहुँ हँ। दशमीमे मात्रे मन्दिर जाइ छी कि आओरो समयमे सेहो? जी, हम दशमीमे नियमित रूपसँ 10 दिन तक जेबे करै छियै। आन दिन, आओर दिनके बात करब तऽ हम शनिवारके निश्चित रूपेण राम मन्दिर, राधे मन्दिर जेबे करै छी। शनि दिनके गेलहुँ, लेकिन आओर दिन आब जेना जेना, हँ, जेना मौका मिलत ओहि हिसाबसँ जेबे करै छी, लेकिन नियमित रूपसँ हम शनिवार जेबे करै छी। अच्छा, एहिबेर तऽ दोसर दायित्व सेहो रहै छै, चूँकि एहिबेर दर्शन करऽके मात्र दायित्व नहि रहै छै। महावीर युवा कमिटी राजदेवी पूजाके मूल आयोजक छै, तऽ एकरा जे छै से ई केहन दायित्व बुझाइत रहैए? जी, कहल जाय तऽ आसिन चढ़िते हमरा सबके कनि खलबली सा आ जाइए मनमे, मतलब उत्सुकता जागि जाइए कि हमरा किछु करैके, हमर जिम्मेवारी बोध भऽ जाइए। तऽ हमसब बुझू आसिनेसँ हमसब एक्टिव भऽ जाइ छियै कि राजदेव मन्दिरमे हमरा सबके ई करैके हइ, कोनो अपजस नहि हुए ताहि हिसाबके वातावरण बढ़िआँसँ बढ़िआँ नीक जकाँ। खास करके हमरा सबके देखल जाय तऽ बोका बलि पर हमसब ज्यादा फोकस कैली। बोका बलि नीक जकाँ भऽ गेल तऽ हमसब बुझली से हमर सब कार्य सम्पन्न भऽ गेल। आ आन दिनके पूजा सबके? आन दिनके पूजामे हमसब आब की है, पहिलका हिसाबसँ देखल जाय अखनके हिसाबमे तऽ कनि हमसब राहत महसूस करै छी। सिस्टम बैसि गेल छै तऽ वही सिस्टमसँ सब चलै छै। सिस्टमसँ आब चलि रहल है तऽ ओते हमरा सबके मेहनत नहि करय पड़ैए। मुदा शुरू शुरूमे तऽ कनि मेहनत करय पड़ै, लेकिन आब की है कि हमरा सबके लोकल आदमी सबके समझाबे नहि पड़ैए, सबके बुझल है कि हमरा कोन हिसाबसँ जाइके है आ हमरा की करयके है। सुनील जी, अपनेके महावीर युवा कमिटीमे केना प्रवेश भेल छै? किछु एकर कथा छै? जी, ओहन तऽ खासे कोनो कथा नहि छै, मुदा हम महावीर युवा कमिटीमे संस्थापक तऽ नहि छलियै। हम पढ़ाइके क्रममे छलियै। अध्ययन समाप्त भेलाके बाद हम बी कॉममे पढ़ैत पढ़ैत हम लास्ट ईयरमे हम छोड़ि देले छी पढ़ाइ। खास करके देखल जाय तऽ हमर संस्थो एगो कमजोरी भऽ गेलै पढ़ाइ तरफ। ओहि बीचमे हमर सबके प्रवेश सबसँ पहिले महावीर युवा कमिटी पहिले हम जनकपुर जूनियर जेसीसमे प्रवेश कयले रही। जूनियर जेसीसमे बढ़िआँ परफॉर्मेंस देलाके कारण उपाध्यक्ष, कार्यकारिणी उपाध्यक्ष रहि चुकल छी। ताहि पश्चात महावीरोमे हमरा मन भेल, महावीरमे हम सदस्यता लेली। किनका कार्यकालमे अपने सदस्य बनल छी? हम सदस्य तऽ अरुणे साहके पालामे भेल छियै। हम अरुण साह कहलाके मतलब हमर सबके संस्थापक अध्यक्ष। जी जी। ओहि समयमे हम प्रवेश कयले छियै। मुदा हम एक्टिव छलियै पहिलुसँ, हम सदस्य नहियो छलियै तैयो एक्टिव छलियै, सब कार्यक्रममे पार्टिसिपेट होइ छलियै, लेकिन कागजी रूपसँ हमर प्रवेश नहि छलैए। प्रवेश हम अरुण भैयाके पालामे हमसब तऽ अरुण जी संस्थापके छथिन तऽ पाला मने लम्बा समय चललै तऽ। जी, अरुण भैया अहाँके करीब करीब हमरा 5 वर्ष से बेसी, अच्छा, 7 वर्ष करीब कार्यकाल हुनकर रहल। तऽ ओहि दरमियानमे बीचेमे हमसब हम प्रवेश कयले रही। ओहि दरमियानमे हम कनि आरो बेसी एक्टिव भऽ के लगलियै। आब कार्यक्रम की हइ कि पहिले एगो सदस्य, एगो साधारण सदस्य, साधारण सदस्य कथी, एगो मतलब कार्यकर्ताके रूपमे ओहिमे काज करी, सबके पार्टिसिपेट। एक्टिवके अर्थ की कहऽ चाहै छी? 2 बेर 3 बेर कहि देलियै एक्टिव। एक्टिवके अर्थ जे मने एकर कार्यक्रम सब बहुत सरीके बहुते काज सब करै छी महावीर युवा कमिटी की? जी हाँ। हमसब तऽ देखै छी खाली पूजा मात्रे करै छै। जी नहि, अखनके दरमियानमे कनि कमी कमजोरी भेल छै, लेकिन पहिलेके अपेक्षामे पहिलेके देखल जाय तऽ काज बहुत रहलैए। हमसब जनचेतनामूलक कार्यक्रम सेहो करै छलियै। आ दैविक प्रकोपके बेलामे तऽ निश्चित रूपेण सबके पार्टिसिपेट होइ छलैए। आ ओतबे नहि, देखल जाय तऽ ओहि समयमे जते अवेयरनेसवला कार्यक्रम होइ, हमरा सबके जते लए कऽ से भए ओहि सबमे, मतलब हमसब बढ़िआँसँ बढ़िआँ समाजमे केना प्रस्तुत होइ ताहि तरफ हमसब बेसी आकर्षित होइत रहलियै, ध्यान दैत रहलियै। ओतबे नहि, हमसब कही तऽ दोसरो दोसरो जगह जाके हमसब काज कयले छी। जनकपुर आनै तऽ जनकपुरसँ बाहर, जनकपुरसँ बाहर जाके सेहो काज केने छी। जेना जेना हमसब तुलसियाहीमे हमसब राहत सामग्री वितरण कयले छी। भूकम्प भूकम्प बेरमे बहुत सदस्य सब जाके अहाँके ठाँव ठाँवमे देले छै। यहाँ तक कि अहाँके काठमाण्डू तक पहुँचल है महावीर कमिटीके सदस्य सब, ओ टोलीके साथे जाके ओहि सब सामान सब वितरण कयले छै, राहत सामग्री सब। आ दैविक प्रकोप गेला खास करके बाढ़ि पीड़ितके समयमे तऽ अक्सरहाँ टीमे जाइ छलै महावीर कमिटीके। अच्छा, तऽ तखन अपने जखन महावीर युवा कमिटीके अध्यक्ष तऽ बनबे कयल छी, ओहिसँ पहिने कोन कोन पद पर रहलियै? जे हमर हमर तऽ कथी कहबै, ओना हमर तऽ क्विक प्रवेश भेलै कि क्विक हम ब्लॉक कयलियै महावीर कमिटीमे। हम प्रवेश करिते हमरा एक या 2 सालके बाद हम राजदेव मन्दिरके सह संयोजकके हमरा जिम्मेवारी भेटल। हमर संयोजकके रूपमे हमर सबके अग्रज दाइ गणेश शाह छलखिन हेँ, जे गणेश मेडिकल चलबै छथि, ओ संयोजक छलै। हुनका निश्चित रूपेण हुनका अपन दोकानके अभिभारा बेसी भेलाके कारण सब जिम्मेवारी हमरे ओ सौंपि देले छलखिन। ओहि समयमे हर हिसाब करैके जिम्मेवारी सेहो छलै आ मन्दिर व्यवस्थापन करैके जिम्मेवारी सेहो भेटल छलै। तऽ हमरा बुझि पड़ैए ओहि समयमे, जाहि समयमे हम सह संयोजक रही, तऽ हम एकदम मतलब अपन दायित्व जते लए कऽ से भाय सबमे बेसीसँ बेसी कऽ के देबैके प्रयास केलियै। ततबे नहि, हम ओहि समयमे भरकर कैंपस छोड़ले रही, हम अकाउंटके विद्यार्थी सेहो रही। हमर हिसाब एते व्यवस्थित रहै जे सिस्टममे हम देलियै तऽ महावीर कमिटी सदस्य बहुत प्रसन्न भेलखिन कि नहि, हिसाब वास्तवमे एना आबैके चाही। तऽ ओहिसँ इम्प्रेस भेलै, हमर शीर्षक वाइज खर्च सब देखलकै, आमदनी शीर्षक वाइज देखलकै, तऽ ओहिसँ इम्प्रेस भेलै। तऽ हम पहिल बेर अहाँके महासचिवमे, मतलब हमरा शुरुएसँ हम जहियासँ संस्थामे लगलियै, दोसरो संस्थामे हमरा अनएक्टिव भऽ के रहैके आदते नहि छलए कहियो, सब दिन हम सक्रिय छलियै। तऽ पोस्टमे देखल जाय तऽ हमरा नजरमे एगो महासचिव कि अध्यक्ष दुइएटा सक्रिय हम देखै छी, नहि तऽ आरो बहुत रास ओ सब छै, मतलब पद सब छै, लेकिन ओ पूजा पाठमे मात्र देखल। हँ, ओ घरमे तक मतलब क्लब तक सीमित मात्र रहै छै। अहाँके बाजारमे अहाँके पहचान बनाबैके तऽ अध्यक्ष आ महासचिवमे मात्रे अहाँ बना सकै छी। तैँ हम महासचिवमे फर्स्टे बेर नॉमिनेशन कयलियै। हम ओहि समयमे हमरा विरुद्धमे कोइ नहि उम्मीदवारी भेल लेलखिन। अच्छा, हम निर्विरोध महासचिवमे भेलियै। एकर कारण जनकपुरमे तऽ एना नहि होइ छै। खासे उएह हम पहिले कहलियै, हमर प्रस्तुति धमाकेदार छलै, हमर एक्टिविटीज कनि बेसी रहै, मतलब जते समय देबैके चाही एगो एगो सह संयोजकके हिसाबसँ ताहिसँ हम बेसी समय देले रहियै। तऽ संयोजको काज बुझू तऽ हमही कयले रही ओहि समयमे, तऽ हर हिसाब हमही देले रही, प्रस्तुत कयले रहियै। ताहि दुआरे सब गोटाके हम नजरमे कनि पॉजिटिव रूपसँ आबि गेलियै, सदस्य सबके नजरमे कि नहि, ई लड़का काज करैवला छै, कमिटीके किछु बढ़िआँ कऽ के देतै। तैँ हमरा महासचिवमे निर्विरोध निर्वाचित कऽ देलखिन। आ तकर बाद देखल जाय तऽ हम जस्टे ओकर महासचिव उतरलाके बाद हम कहली नहि, हम एमकी बेर ब्रेक करब, अगिलका बेर दोसर पोस्टपर कोनो लड़ब। तऽ हम अपन मन मनसाय केले, लेकिन साथिए सब कहलखिन नहि, अहाँ ब्रेक नहि करू, अहाँके जे स्पीड है जे है से अहाँ अध्यक्षमे नॉमिनेशन करू। हम हमरो कनि आश्चर्य लागल कि हम बहुत जूनियर रही ओहि समयमे, हमरा नहि बुझाइए कि हमरा हमर उमेर ओहि समयमे 20 वर्ष छलियै, हम 20 या 21 वर्षके छलियै। तऽ ओहि समयमे हमरा नहि बुझाइए क्लबमे कोइ सोचो बनेले होतै, आ चाहे एगो ओ हमरा एजके लड़का सब कि हम अध्यक्ष बनू कहिके। हम महावीर कमिटीके बात नहि करै छियै, जनकपुर अनंत संस्थाके बात करै छी। हमरा जते कम उम्रमे ओहि समयमे कोइ अध्यक्ष नहि बनल है, तऽ हमरा ओहि तरफ ध्याने नहि गेल। साथिए सब हमरा घचघचेलक नहि, अहाँके अध्यक्षमे आबे पड़तै। तऽ महासचिवके बाद सीधे अध्यक्षमे लड़ि गेल? जी, हम एके बेर अध्यक्षमे लड़ली। तऽ किछु आदमी सब कहबो कयलक, मतलब बहुत बेसी आदमी क्रिएट कयलक नहि तोरा अध्यक्षमे आबही पड़तौ कहिके। तऽ ओकरे सबके प्रेरणाके स्रोत बनाके हम कहलियै नहि ठीक है, मनसाय बनेली कि हमहूँ देखलियै एक बेर ट्राइ करै छियै। ट्राइ कयली, बाजारमे अपन नामके चर्चा कयली कि हमहूँ अध्यक्षमे लड़ब, तऽ हम पॉजिटिव देखलियै। लेकिन किछु आदमी सब 1-2% आदमी सब कहै नहि नहि तू एमकी छोड़ि दही, दोसर बेर अइहे, एमकी बेर दोसरेके आबे दही। तैयो हमरा मनमे तब सदस्य सबसँ राय विचार लेलियै, सब हम महासचिव भेलाके कारण माइनेट हम अपने घुमाबी, सदस्य सबसँ बातचीत कयलियै तऽ सदस्य सबके सबके देखलियै सकारात्मक धारणा हमरा प्रति। 95% कहियो व्यक्ति सबके सकारात्मक धारणा, नहि तू अध्यक्षमे आबि पड़लै कहिके। तऽ हमरो कनि मनोबल बढ़ि गेल, तऽ हम नॉमिनेशन करेलियै आ सब साथीके सहयोगमे हम चुनाव विजय प्राप्त अहाँके प्रतिस्पर्धा रहे विनोद चौधरी संग। जी, हमर प्रतिस्पर्धी विनोद चौधरी। कते मत से जीतल? हमर सबके बहुते के अंतर रहे। बाद में तऽ विनोदो जी अध्यक्ष। हाँ, हमर बाद फेर विनोद जी अध्यक्ष बनलखिन। आ विनोद जी सेहो। अच्छा, जखन अपने अध्यक्ष बनलियै आ ओहिसँ पहिने, चूँकि महावीर आबऽसँ पहिने 46 सालके बाद, मने 47 सालसँ जे छै से महावीर राजदेवी पूजा कऽ रहल छी। चूँकि अहाँके महावीरे चौक पर घर भेलाके कारणसँ बुझल हेतै, अहाँ कहियासँ अहाँके स्मरण नहि जे राजदेवी पूजाके विषयमे? जे हम खास कऽ देखल जाय तऽ हमरा 45 46 45 वर्षसँ हमरा सबके अनुभव है। 45 वर्ष अनुभव। जी, 2045 साल। 2045 साल। ओहिसँ पहिने तऽ आखिर तऽ राजदेवी मंदिर तऽ नजदीके छलै, तऽ पूजा करऽ तऽ अबै छलियै। पूजो करऽ अबै छलियै। आ खास कहिया कतेक दिन पहिने के बात याद है जे राजदेवी में पूजा केने हेबै? नहि, हम तऽ बच्चे से राजदेवी मंदिर में जाइ छलियै। ओहि समय में केहन होइ छलै? ओहि समय में तऽ एकदम उदास रहै छलियै। घर में हमरा सबके वातावरण बनैत रहै कि अकेले नहि जो, दसैँ के बेला में डाइन जोगिन सब बेसी रहै है, ताहि दुआरे राजदेवी मंदिर अगर ओहि समय के परिकल्पना कयल जाय अखन में तऽ बहुते के फरक है। ओहि समय में अहाँके कोइ दिन में जाय ला नहि चाहै छलै राजदेवी मंदिर में। अहाँके बहुत रास लोक सब की करै छलै कि राम मंदिर में दर्शन करै छलै, बाहर के लोक नहि, जनकपुर के बात कहै छी, महावीर चौक के, जानकी चौक के बात, ओरी परी के लोक सब राम मंदिर पूजा करते जानकी राजदेवी मंदिर में डरे नहि जाइ छलखिन हेँ कि अइ देवी प्रकोप है, देवी सब रहै है, ई है ओ है, मतलब विभिन्न किसिम के नकारात्मक धारणा सब बैसा लेले छलै। अहाँ जे बेर सहसंयोजक रहियै तहिया हमरा स्मरण रहै, हम पत्रकारितामे चलि आयल रही, राजदेवी मंदिरके छत परसँ जे नीचाँमे जे छागर कटाइ छलै ने, तऽ हम तहिया चैनल नेपालमे काज करैत रही, तऽ छत परसँ जे छै से वीडियो खिचने रही, कटा कऽ जे फेकाइ छै, कटा कऽ जे फेकाइ छै, से हमरा स्मरण अइ। जे अहाँ सहसंयोजक रही आ संयोजक जी रहथिन अहाँके गणेश मेडिकल गणेश शाह जी, तऽ उहे हमरा जे छै से आब तऽ एहन अवस्था छै जे आब तऽ भीतरमे फोटो तोटो खिचबो नहि दै छै। जखन बलि प्रदान होइत रहै छै दूरो तक अहाँके खिहारै छै, मने ओहन केकरो लेल बढ़िआँ नहि होइ छै। चूँकि सामाजिक सञ्जालमे धऽ दै छी तऽ सामाजिक सञ्जालमे कहै छी ओहन दृश्य सबके नहि रखबाक चाही। तऽ हमरा बुझाइए जे अपना सबके जे पुरान लोकसब जे या अहीं सब जे एकटा नीति बनेली से एकटा एखनो बढ़िआँ बात छै। हँ, ताहिके बाद जे छै से पहिले तऽ नहि अबै छलै, जखन आब महावीर भऽ गेलै तखन एकर सजावट तजावट लगलै। तऽ अहाँके कार्यकालमे की केहन सजायल गेलै, केहन अनुभव छै? आखिर चुनौती तऽ रहै छै अध्यक्षके, नेतृत्व तऽ ओकरे रहै छै। जखन अध्यक्ष बनलाके बाद सबसँ बड़का काज यदि कहबै तऽ राजदेवी पूजा रहै छै। जी जी, ओहि समय ओहि समय महावीर कमिटीके मुख्य कामके रूपमे राजदेवी पूजा रहै। हम जितलाके बाद एहिसँ पहिलका अध्यक्ष सब सब नीके जकाँ केलखिन। हम चौथा अध्यक्ष में रूप में रही। अच्छा, अरुण शाह बाद, अरुण शाह के बाद, अरुण शाह के बाद रामाशंकर महतो छलखिन। हाँ। ओकर बाद अहाँके सरेश सराफ छलखिन। सरेश सराफ के बाद हम आ हमरा कहल जाय तऽ एहि सब परिवार में हम सामान्य परिवार से बिलोंग करे वाला लड़का रहे। ई सब धनाढ्य व्यक्ति सब छलक, सब 1 लाख 2 लाख रुपया अपनो पर्सनल काटि के लबै छलखिन, मतलब चंदा अपना बदौलत काटि लै छलखिन। हमरा अयलासँ तऽ कनि लोक सबके कनि बुझाय कि आब ई लड़का नया है, मतलब कमसिन उम्रके है आ ओतऽ सम्पन्न परिवारोके, सम्पन्न परिवारके मतलब अपर लेवलके न है, तऽ मध्यम परिवारके, मध्यम परिवारके तऽ ई पैसा सब कतऽसँ लतै। तऽ हम अपनामे दिमागमे बैसैले रही कि नहि हम मेहनत करब। हम हमरा एते विश्वास रहै कि राधे माताके नाम पर ककरो दूरा पर जेबै तऽ हमरा वापस नहि करत, या 500 रुपया दे या 1000 रुपया दे या 5000 रुपया दे, देबे करतै से हम सोच बनेलियै। तऽ हम अपन फोकस वही तरफ लऽ गेलियै। हम अपन टीम गठन कयली, टीम गठन कऽ के सब टीम सबके बाँटि देलियै। कॉलेजमे एगो टीम जतै, इसकुलमे एगो टीम जतै, अहाँके दोकान सबमे एगो टीम जतै। सोनरपट्टी है, सोनरपट्टी खास करके देखल जाय तऽ हमर सबके राधे पूजाके लागि बढ़िआँ स्रोतके मानल जाइ छै बाजार। सोनार सब रहै छै तऽ स्वाभाविक छै ओ सब जी, हाँ, ओ सब पूजा पाठमे बेसी लगेला। ओहू दुआरे नजदीक भेलाके कारण, मंदिरो नजदीक छै ताहि दुआरे तऽ एगो टीम बनै, सबके टीम बाँट फाँट कयलियै। ओहि समयमे अहाँके एगो इसकुल कॉलेज सेहो छलै, इंस्टीट्यूट सबमे जेकरा जेकरा सम्पर्क है ताहि हिसाबसँ हमसब टीम बाँट फाँट कयलियै। हमसब प्रयास कयली कि हमसब राजनीतिक व्यक्तिके हमसब ओहो समयमे टच नहि कयली, हमसब राजनीति कोसो दूर छली ओहि समयमे। तब हमसब ई टीम बनेली, टीम बनेली तऽ पैसा नीके अलै। कुछ आदमी सब अपनो साथियो सब छलै जे कहै कि नहि हमर विगत निवर्तमान अध्यक्ष सरेश सराफ जीके कहै गेलखिन कि मतलब अहाँ अपन जे पैसा छोड़ले छियै से पैसा कम से कम एगो अलगे छुट्टे खातामे धऽ दिअ, नहि तऽ ई पैसाके चला देतै। तऽ ओ हमरा नीके जकाँ समझाके कहलखिन हमर दादू सरेश सराफ जी कि हमरे पास कुछ लड़का सब आया था, ऐसे ऐसे बोल रहा था, नाम नहीं कहलखिन, कि ऐसे ऐसे कह रहा था, अब तुम्हारा क्या बात क्या विचार है। तो हम स्पष्ट रूप से कहली कि ठीक है, हम खाता को चलेबे नहीं करेंगे, हम आपका पैसा नहीं। कते रुपया रहे खातामे सर? ओहि समय 45,000 रुपया रहे। ओहि समय 45,000 के कनि महत्व रहे, तऽ हम खाताके सिग्नेचरे नहि चेंज करेलियै। अच्छा। एगो होइ छै ने, मतलब नया अध्यक्ष चले तऽ सिग्नेचर चेंज कराके खाताके पैसा चलाउ, हम छोड़ि देलियै। हम कहलियै हमरा अपन लियाकतसँ जते हेतै ओते हिसाबसँ करबै। तऽ हम मेहनतमे विश्वास कयली, मेहनत के टीम बढ़िआँ बनलै, टीम बढ़िआँ बनलै, सब जगह पहुँचलै, पैसो नीक जकाँ एलै। आ जहाँ तकके बात भेलै, सब अध्यक्ष जब कहलकै टेंट उंट लगलकै, टेंटके देखल जाय तऽ नया नया चीज जनकपुरमे अगर कोइ देले छै तऽ महावीरा कमिटी देले, हमरा एहिमे कोनो संकोच नहि कहैमे। टेंट के शुरुआत राम के राम हमरा सबसे बाद में कैले छै। अहाँ ओना ओना राम वाला सब पिता जते ई बात, लेकिन इतिहास पलटा के देखो तऽ टेंट पहिलका महावीरा कमिटी लगेले, तकर बाद रामया कमिटी में आयल है टेंट, ओकर विगत दोसरका साल से आयल है। ओतबे नहि, एगो प्लाई के काज जे होइ छै, जे हम सरे शराब के बेर में प्लाई वाला टेंट लगले, जे जनकपुर के लागि आधुनिक रहे। लोक जे कहे अखन विरोध बहुत बहुत रास करै छै, लेकिन एगो यूनिकता महावीरा कमिटी देलकै, नया चीज नयापन देलकै, ताहिके कारण वास्तवमे राजदेव मन्दिर एगो चर्चामे एलै, जनकपुरमे चर्चामे एलै, तकर बाद वरी परीके गाँव घर सबमे शहर सबमे चर्चामे, तब देशेमे चर्चामे एलै। देशमे नहि, आब तऽ भारतमे सेहो, हम विदेशके बात तऽ नहि करब, लेकिन भारतमे सेहो चर्चाके विषय रहै छै। जनकपुरमे राजदेव मन्दिर राजदेव पूजा बढ़िआँ जकाँ होइ छै, से हमहूँ सब देखे चलू। आ ओहि प्रति व्यवस्थित भेलाके कारण राजदेव प्रतिके लोक सबके आस्था सेहो बढ़लै, सेहो महसूस करै छी। आ ततबो नहि, एहिके व्यवसाय सेहो बढ़लै। अच्छा, व्यवसाय केकर बढ़लै? व्यवसाय जे ओहिसँ क्लब के बढ़लै कि क्लब के तऽ बढ़बे केलै, 200 से 300 कऽ लेलक। जी, ओ 300 करनाइ बाध्यता छलैए। अच्छा, ओहि पर अयबे करब। हाँ, व्यवसाय मने जनकपुर के व्यवसायी सबके व्यवसाय जी एकदम बढ़लै, एकदम बढ़लै। कोइ कहै तऽ ओ लोकके नहि बुझल होतै, लेकिन हम तऽ वाच करैत रहै छी। अहाँके पहिलका बात करब तऽ सब गोटाके बुझल होतै, मतलब कम एज के लड़काके नहि बुझल होतै, लेकिन मिडिल क्लास मिडिल एज के आदमी सबके बुझल होतै। 50 में पहुँच गेल छै तकरा सबके बुझले जी। हम बियाह पंचमी के बात करै छी। बियाह पंचमी जनकपुरमे अबिते मात्र हलवाइ सब होइ या ई काज करैवला सब होइ, एक महीना पहिले से काज शुरू कऽ दैत छलैए कि हमरा सबके बियाह पंचमीमे कमाइके है। तऽ एगो बियाह पंचमी से हलवाइ सब आ ई मुरही कचरी बेचैवला छोट छिन फसल सब अहाँके एक सालके खर्चा निकालि लै छलैए, तेहन व्यवहार होइ छलै। लेकिन ओकर मैनेजमेंट नहि भेलाके कारण, ओकर प्रचार प्रसार नहि भेलाके कारण, व्यवस्थित नहि भेलाके कारण हम देखै छी बियाह पंचमी लोप होइते जा रहलै किछु दिनसँ। आब अयोध्यासँ बरियाती अबै तऽ ओहिसँ उत्साह बढ़लै, एहिमे कोनो दू मतके बात नहि, लेकिन ई होबऽके चाही। जहाँ तक राजदेवी माताके कम्पेयर करबै राजदेवी मन्दिरसँ, तऽ महावीरा कमिटीके कारण जे प्रचार प्रसार भेलै, तऽ अखन अहाँ देख लियौ कोनो एगो हलवाइ नहि है जे हमरा बुझाइ 200 से 300 हलवाइ जनकपुरेके नहि बाहरोके अबै छै लड्डू बेचऽ लागि। सब जनकपुरमे अहाँके सब छानि भऽ जाइ छै जी। जनकपुर वरी परी मतलब राधे मन्दिर नहि, अहाँके महावीर चौक, जानकी चौक, यहाँ तक के वो मिल्स एरिया तक मतलब लड्डूवला सब छानिके बेचै छै आ सबके बिका जाइए। अष्टमी दिन कोइ कहत कि हमरा रहि जाइए से हमरा नहि बुझि पड़ैए, मतलब भए नहि भए समय होइए। अहाँ अखन जाके देखियौ, अखन नहि, अभी तऽ लेट भऽ गेल, एक महीना पहिले से हलवाइ सबके ओ सब कारीगर सब काज करके शुरू कऽ दै छै, बुनिया छानेके, ई सब छानेके कि हमरा राधे मन्दिर बेचैके। हम एक बेर जोड़ले रहियै, हम 1 अरब से बेसीके कारोबार जनकपुरमे राजदेव पूजाके चलते होइ छै। अच्छा। ई आ कमसँ कम 200 से 300 परिवार लाभान्वित होइ है। एहिमे अहाँके देखियौ मालियो ततबे है। अहाँ पहिलका देखब तऽ एगो माली रहै छलै तऽ ओकरा फूल रहि जाइ छलै, अखन देखबै तऽ 100 माली होतै, 100 मालीके पेट पोषण होइ छै, एक ओ सब सब गोरा ओतबे माला बेचै छै। ओ भऽ गेलै। तकर बाद अहाँके ई नारियल ओते नहि चढ़ै छलै, नारियलके व्यवसाय सीधे बढ़ि गेलै। अहाँ देखबै जनकपुरमे दशईंके बेरमे 100 ट्रक से बेसी नारियल अबै छै। अच्छा। जनकपुरमे खपत जी जी 100 ट्रक, 100 ट्रक से बेसी अबै है, कम नहि। तऽ ओहो सब ओ राधे माताके चलते ओ जनकपुरके एगो व्यवसाय बढ़ि गेलै। फूल मालाके भऽ गेलै, लड्डू पेड़ाके तऽ बाते नहि करी। लड्डू पेड़ा अहाँ एक बेर हम अहाँसँ मने रिक्वेस्ट कलस्थापने करबै। दिनसँ शुरू भऽ जाइ छै जी जे। हँ, आ ओ ई भऽ गेलै। अहाँ एक बेर एकरो एगो फोकस करियौ कि हलवाइ सब लग जाके इंटरव्यू लियौ, ओकर सकारात्मक रूपसँ ओकरा सबसँ पुछियौ, बेचैवला सबसँ, अहाँके व्यापार कतेक बढ़लक हँ, तऽ ओ 100 गुणासँ कम नहि कहत, 100 गुणासँ वृद्धि भेलै किछु वर्ष के इम्हर, किछु वर्ष इम्हर। जी हँ। आ ओ तऽ ओहो ओ ओकरा साथ साथ अहाँके फलो फूलके बिक्री बढ़ि गेलै। अच्छा। जे अपेक्षा फल फूलवला से पुछबै तऽ कहतै हम तऽ दसैँ अबिते मात्र हमर सबके वृद्धि 10 गुना से बढ़ि जाइए। बहुत आदमी तऽ व्रत करै छै, व्रत कऽ के पूजा व्रतो करै करै छै, छै, ओहोके व्रतो कारण करै सब छै। फलाहार केलक, ओहो ओहो आ एगो किछु कारण आदमी है। चढ़ेबो करै छै। चढ़ेबो हँ। करै छै बहुते आदमी। तऽ आब की करी, लड्डू पेड़ा जब डायबिटीजके बेसी समस्या भेला कारण अइ तऽ ओते मेवा चढ़बैके ओ ई ड्राई फ्रूट सब चढ़बैके परम्परा न है, तऽ ताहि दुआरे ये फल फूल बेसी चढ़ेलक लोकसब, तऽ फल फूलके बिक्री बढ़ि गेलै। खास कऽ देखा जाय तऽ बोकावला बोका बलिके कारण बोका सबके सेहो पालैवला सबके किसान सबके सेहो वृद्धि भेलैए। ओकरा साथ साथ अहाँके किसानके साथ साथ किरानावलाके बिक्री बढ़ि गेलैए। अच्छा। ओकरा अहाँके नून मसाला तेल सब सब लै छै। व्यापार संग तऽ कहै छै कि सब सामान तऽ लोक इंडियामे जाकऽ कीन लै छै। इंडियामे कीने निश्चित, एहिमे कोनो दू मतके बात नहि। हम तऽ चाहबै जनकपुरके व्यवसाय अगर बढ़ाबै लए चाहै छी तऽ बॉर्डरके बंद करियौ। जनकपुरके व्यापार तभिए बढ़तै जब बॉर्डर बंद होतै, तखने बढ़तै। अच्छा। अहाँके अखन तऽ हम कनि आ ई नहि कऽ सकै छै जे जनकपुरोमे सहज रूपसँ सामान भेट जाय? जते बॉर्डर छै तकर 10 रुपैआ 15 रुपैआ मात्र बेसीसँ सामान यदि दऽ देतै तऽ लोक किया नहि करतै? बॉर्डर किया बंद करऽके बात कऽ रहल छी? बॉर्डर एहि दुआरे सरकारके हमरा हमरा बुझाइ पड़ै, हमरा बहुते हम विज्ञ तऽ नहि छियै, लेकिन हमरा बुझाइए सरकारके कमी कमजोरीके कारण एना होइ ई छै। कहल जाय जे बॉर्डर चलैत अछि हमरा सबके नहि आपत्ति अइ, हँ। लेकिन सामान जे छै से आलू प्याजमे झूठेके 20 रुपैआ थोपि देलियै अहाँ, 50 रुपैआ रहि लऽ लै छियै तऽ अहाँके जे छै से समस्या तऽ भऽ जाइ छै, व्यापारीके भऽ जाइ छै। भंसार भंसारके कोनो लिमिटे नहि छै। लिमिट नहि छै। अहाँके ओ परिपत्र भेलाके बाद ओ बुकमे लिखलाके काज ओ एगो रेट तोक सरकार रेट तोकलाके बाद ओ भंसार हाकिम सब नहि मानै छै, अपन मनमौजी करै छै। मतलब मन मिलल तऽ ठीक है, नहि मिलल तऽ अनसेसन रेट कहिके तऽ ओ भंसार काटै छै, जकरा बहुते व्यापारी अफोर्डो नहि करि सकैए। ओ अहाँके 3 गुना सामान दाम रेट पड़ि जाइ है। जी जी। सेहो बाध्यता है व्यापारीके। व्यापारी जनकपुरमे व्यापार बहुते नफा लेके करी सेहो बात नहि, अगर बहुते नफा लेके करती तऽ आइ व्यापारीके स्थिति नहि रहिती। जी। बहुत रास व्यापारी सब पलायन भऽ रहल है, एकरा देखेवला कोइ नहि है। आ बहुत रास व्यापारी देखैवला सब तऽ राज्य हेतै ने, जकरा अहाँ जनप्रतिनिधि चुनै छियै ओ ओकरा सब पर तऽ दबाव बनाबऽ पड़लै ने। एतऽके व्यवसायी सबके ओ किया नहि दबाव बना पबै छै? एतऽके मेयरके, एतऽके सांसदके, ओकरा सबके कथी ओहिना छोड़ि दै छै? के खास कऽ देखल जाय तऽ सब अपने आपमे व्यस्त छै। मतलब छाड़ा तंत्र कहियौ ने, छाड़ा तंत्र हमरा हमरा बुझि पड़ैए। मतलब सिस्टममे कोनो चीज नहि, जे अहाँके जे करैके है अहाँके पावर है तऽ सजा लिअ, ओहिमे कोनो ओ नहि। इहे छजाबऽ वाला काज महावीरो कऽ लेलकै। 200 रुपैआसँ 250 पर जैतै, सीधे एके बेर 300 रुपैआ थोपि देलकै, तऽ एहूठाम तऽ अहाँके से देखल जा रहल छै। हम एगो भीतरीके बात कहै छी, बहुते आदमी इंटरव्यू देले होलखिन, नहि कहले होइत। विगत ई हमरा 10 वर्षके बाद वृद्धि भेलैए। हमरा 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 याद है ई सी डी ओ साहबके अध्यक्षतामे बैठक होइ छै वृद्धि करैवला, तऽ हमरा एगो बैठकमे हम बैसल रही तऽ सी डी ओ साहब प्रस्ताव देले रहै कि एते दिन भइसक्यो रेट बढ़नुपर्छ कहिके। महावीर युवा कमिटीके ओहि समयके तत्काल अध्यक्ष ऊ ओकर अब ऊ कहलकै, डिबेट कहलकै होइन हामी पैसा नबढाउँ, हामीलाई पुग्छ, सफिसियन्ट छ। सफिसियन्टो तऽ सफिसियन्ट तऽ नहिए होइ छै, सफिसियन्ट कहलासँ नहि होइ, लेकिन तथापि कहलकै बाजारके स्थिति खराब है, बहुत ओ बढ़िआँ नहि छै, ताहि दुआरे हमसब दाम नहि बढ़ायब कहिके। 2 बेर 3 बेर अहाँके महावीर कमिटीके अध्यक्ष रोकले छै, लेकिन प्रशासनिक हिसाबसँ ओ बढ़बैके प्रयास कलकै, दोसरो आदमी सब बढ़ाबैके प्रयास कलकै। आइ देख लिअ, आइ हम 10 वर्षके बाद ई 200 के 300 भेलियै। आइ निश्चित रूपमे बाजारके स्थिति खराब भेलाके कारण हमहूँ सब व्यापारी छी। एहिमे हम एगो पैघ जानकारी करा दी, महावीर युवा कमिटी केहन छै कि कमिटीके नाम लैते मात्र की ओहि आदमीके मानसिकता की भऽ जाइ छै, ए कुन्दरे मुन्दरे होतै, ओहिमे लागल रहतै, ओहिमे खतै पीतै आ उ करतै, तेहनो नहि छै। महावीर युवा कमिटी तेहन नहि सब छै। व्यवसायीके धियापुता जी, सब छै, 95% बहुत आदमी तऽ व्यवसायिए छै। 95% अहाँके व्यापारी छै आ ओहि लागल छै तऽ अपन व्यवसाय छोड़िके लागल है, जी जी। व्यापार बंद कऽ के लागल छै। हम इंटरव्यू दिला छी तऽ हमर दोकान बंद है, हम दोकान पर रही जरूर 1-2 रुपया कमैले रहै जी जी। आ राधे मंदिरमे रहै छी तऽ दोकान बंदे रहै छै। हम अष्टमीके कहियो दोकानमे चाभी नहि लगबै छी, जखन कि वही दिन अहाँके कमाइके ओ समय रहै छै। मुदा आब की है कि आब संस्था जुड़ल, ओहिसँ प्रतिष्ठा हमर सबके बनल है, तऽ ताहि दुआरे हमसब चाहै छी ओ केनाहितो नीक जकाँ रहै, बढ़िआँसँ बढ़िआँ होइ। जनकपुरमे हमसब कतेक बढ़िआँ सेवा दे सकी ताहि तरफ सोच रहैए। व्यापारे सब दिन तऽ छिते छै, ताहि तरफ जाइए। तऽ ओ हमर सबके सोच ही नहि रहै कि हम ओहिमे राधे मन्दिरमे लागल छी तऽ किछु खा लिअ, ओहिमे के पैसा ई सब करू, तेहन सोच नहि रहै। लेकिन कहै छै कि जे 300 रुपैआ बढ़ा देलकै, आ ओ चद्दरि जे लोक सबके चुनरी जे ओढ़बै छै ताहिमे बहुते पैसा खर्चा कऽ रहल छै, ओकर उपयोगिता नहि छै। आ सांस्कृतिक टीम जे छै ताहिमे जे छै से आब बहुत बेसी खर्चा भऽ पाबि रहल छै। आ सजावटपर बहुत लोकके आलोचना नहि छै, सजावटके कारणसँ जनकपुरके एकटा छवि अलग बनि रहल छै। लेकिन सांस्कृतिक टीममे कलाकार सबके जे बहुत पैसा खर्चा भऽ रहल छै, आ ताहिपर सेहो एकटा प्रश्न उठि रहल छै। दोसर प्रश्न जे छै से ओ चुनरी जे सबके ओढ़ायल जा रहल छै, हजारके हजार चुनरी खर्चा भऽ रहल छै, तकरा रोकि कऽ तऽ कनि पैसा बचत कयल जा सकै छलै ने? जी, बचत कयल जा सकै छलै, लेकिन की करबै, परिस्थिति स्थितिए से छै। पहिले की छलै कि अहाँके राजनीतिक व्यक्ति हमरा सबसँ टच नहि छलै। मतलब हमहूँ हम ओ सब नहि छलै कि हमही सब नहि छलै राजनीतिक व्यक्ति सबसँ टच। हमर सबके अपन एगो क्राइटेरिया नियम कानून छलैए, ओहि हिसाबसँ हमसब जाइ छलियै। लेकिन आब की कि धीरे धीरे व्यक्तिमे विस्तार होइते चलि गेलै, राजनीतिक पार्टी सब हावी भऽ गेलै। एहिमे हम नकारा नहि चाहब, हमहूँ ई चीज महसूस करि रहल छी। तऽ आब लोक की हइ कि आब कनि पहिले देखते मात्र है महावीरा कमिटीके अध्यक्ष है, महावीरा कमिटीके सदस्य, तऽ कनि दोसर रङ्गसँ लोक देखैत रहै, सम्मानके रूपमे देखैत रहलै। आब की है कि आब ओ चुनरी ओढ़ा देबै तऽ ताहिसँ सम्मानके रूपमे देखै। जी, तऽ ताहिके कारणसँ सेहो होत। लेकिन ओकरा सबके हम चुनरी ओढ़बै छियै नेता सबके, ओकरा सब पर दबाव नहि बनाओल जा सकै छै जे नगरपालिका, चूँकि ई जे छै से व्यक्तिके तऽ नहि छै जी। राजदेवी मन्दिर जे छै से सम्पूर्ण देशके छै मन्दिर। आ जखन आब अहाँ जनक जीके कुलदेवी कहै छियै तऽ स्वाभाविक छै जे अहाँके एतऽके परम्परासँ ई मन्दिरके जुड़ाव छै। तऽ एहिठाम तऽ जनकपुर उप महानगरपालिका एहिके लेल, एहि पूजाके लेल एकटा बजट छुटिया सकै छलै। अहाँके खाली सड़के बनाबऽके लेल नगरपालिकाके काम तऽ नहि छै, एतऽके कला संस्कृति एकरा सबके विकासके लेल तऽ सेहो नगरपालिकाके काम छै, ओकरासँ दबाव बनाओल जा सकै छलै। ई प्रदेश सरकार जे बनल छै ओ खाली PCC सड़क बनाबऽके लेल तऽ नहि बनल छै। अनावश्यक बस कीन लै छै जकर कोनो उपयोगिता नहि छै, ओहिना रुकल रहै छै, ओहिपर तऽ दबाव बनाओल जा सकै छै जे एहिठामके जे सांसद सब जे छथिन, दीपेन्द्र ठाकुर भेलखिन, चाहे रामआशीष यादव जी भेलखिन, अहाँके शेष नारायण जी तऽ एखन मंत्रियो छथिन प्रदेशमे, लगायत रामसरोज यादव जी छथिन, एहिठामके तऽ 3टा प्रदेश सांसद भेलखिन। आओर जे छै सांसद सब सब दिन तऽ एहिठाम मंत्रिये रहल नेता सब छै, हुनका सब संघीय सरकारके तऽ बातके बात कयल जाय, प्रदेशो सरकारसँ हमसब किछो नहि लऽ पाबि रहल छी। खाली असगरे चुनरी मुख्यमंत्री मंत्री सांसद मेयर एकरा सबके चुनरी ओढ़ा रहल छै। एहि बातके कोनो बहसके विषय बनायल जाय कि नहि बनायल जाय? नहि, निश्चित बनैके चाही। हम सब दिन हम व्यक्तिगत हमर सोच रहै हम कहै छी 10 लाख 20 लाख रुपया नहि ओ सब आन चीजमे खर्चा कऽ सकै छै, तऽ एहन उत्सवमे एहिसँ अहाँके जनकपुरके एकटा पहचान बढ़ि रहल छै, जनकपुरके जे छै से एहिठामके व्यवसाय बिजनेस बढ़ि रहल छै। कहै छै भरि साल तऽ दिक्कते छै, तऽ एहिमे किछु कमाइ भऽ सकै छै कि विवाह पञ्चमीमे होइ छै, बाद बाँकी तऽ भरि साल तऽ बस उएह नूने तेलके जे बिक्री होइ छै होइ छै, आओर चीज तऽ साफे नहि होइ छै। फेर की छै एक दिनके मात्र पर्व छै, अबै छै दर्शन कऽ कऽ चलि जाइ छै। एकरा रोकऽके लेल की की योजना बनाओल जा सकै छै ताहिपर कऽ सकै छी। जनकपुर उद्योग वाणिज्य संघ ओहिमे किछु लगा सकै छी। जी, खासे देखल जाय तऽ अहाँ कहलियै कि एहिपर चर्चा भऽ सकै कि नहि, हम निश्चित रूपसँ कहब चर्चा होनाइ जरूरी है। हम सब दिनसँ महावीरा कमिटीके सदस्य रही तैयो आ निवर्तमान भेली चाहे पूर्व भेली तैयो हम कहैत रहै छी, मतलब टीका टिप्पणी होबऽके चाही, लेकिन सकारात्मक रूपसँ, ई नहि कि नकारात्मक। जे बढ़िओ काज करी तकरो अहाँ खराब कहिके अहाँ ओ करबै, पंछी ओकरा लादैके कोशिश करबै तऽ ई कनि खराब लगैत रहै कि करैवला सबके उत्साह घटी है। अहाँ सकारात्मक रूपसँ आलोचना करू, हमसब एक्सेप्ट करबै आ ओहि तरफ हम पहलो करके हमसब ओ प्रयास करबै। आ नहि अति क्रिटिसाइज नहि होतै तऽ हमरो सबके अपन कमी कमजोरी नहि महसूस पता होतै। चलतै। हाँ हाँ, हम चाहै छी होए, हमर सब कतऽ कमी कमजोरी तकरा सकारात्मक रूपसँ राखल जाय, समाजके लोकसब हमसब प्रयास करबै करैके। आ जहाँ तक कहलियै राज्यके बात, हमसब आइए नहि पटक पटक सब राजनीतिक व्यक्तित्व सबसे सब निकाय सबमे प्रयास केली कि हमरा सबके अहाँ सबसे हमरा जोड़ू या अहाँ हमरा सबसे जोड़ू, अहाँके लगानी होबऽके चाही, अहाँके ओ होइके चाही कि मतलब उपस्थिति होइके चाही कि राजदेवी मन्दिरमे हमरो लगानी, हमहूँ केना नीक करब से दियौ। तऽ ओ सब शायद हमरा बुझि पड़ैए चन्देके चलते पंछेला चाहै छै। कि हम ओहिमे जायब, इन्वॉल्व भेब तऽ हमरा कोनो चंदा नहि मांगि ले। कोनो अपना घर से देबऽ तऽ नहि पड़ै छै, तैयो राज्य के पैसा छै, जनता के कर के पैसा छै। तैयो तैयो की है कि व्यक्तिगत रूप से कोई आदमी मतलब बजट में धऽ दै छै। हम नहि कहै छी राजनीतिक व्यक्ति पहिले नहि छलैए, अखन आके प्रदेश भेला कारण कुछ प्रदेश सांसद सब पैसा देलकी, अहाँके दीपेंद्रो ठाकुर देलखिन हँ। लेकिन व्यक्ति के केला देते के वो अथी से देबऽ पड़े नहीं, संस्था के मतलब मंदिर के रूप में जीर्णोद्धार करे के हिसाब से पैसा देले छै, ओ देले छै आ ओ खर्चो भेल है। मुदा एगो थाई रूप से हमसब चाहै छी कि अहाँ सब सबके जोड़ू, हाँ, राधे मंदिर के हिसाब से जोड़ू, अहाँ किछु करियौ, मतलब प्रत्येक वर्ष बजट दियौ, चाहे प्रत्येक वर्ष कोनो कोनो योजना दियौ, राधे मंदिर के बढ़िआँ करियौ। तऽ ये की है कि मतलब सब कहला, सब कहलक, आश्वासन सब देलक, लेकिन कुछो ने कुछो एगो कारण लगा देलक। जेना अखने एगो टीम गेल छलै मुख्यमंत्री लग, कहलकै अहाँ राज्यसँ हम चाहै छी सहभागी होइ राधे मन्दिरमे, अहाँ सब ओहिमे जुड़ू, अहाँ एगो बजट विनियोजन करियौ, एकदम थाई रूपसँ धऽ दियौ। तऽ ओ साफ सब बात सुनि लेलाके बाद कहियै अहाँ सब कनि लेट कऽ देलियै, अहाँ जाहि बेरमे बजट विनियोजन होइ ओहि समय पहिले रखती बात, तऽ हमसब ई राखि देती, प्रस्तावित कऽ देती। मुदा आब हमसब राजनीतिक व्यक्ति तऽ नहि छी कि कहिया ई होइ छै कहिया ओ होइ, समयपर हमसब घचघचबै छी जी। तऽ कोनो ने कोनो हिसाबसँ हमरा सबके टाइम बहाना मारि देलक, बहाना मारि देलक। अच्छा, अपने शुरूमे एकटा बात कहली जे हमरा सबके मेन फोकस रहै छै महाअष्टमी रातिमे, आबऽवला बृहस्पतिके महाअष्टमी छै, छागर चढ़तै, ओहि दिनके केना परिचालन होइ छै? पहिलेसँ अन्तर भेलैए अहाँके कार्यकालके बाद? एखन तऽ 4टा 5टा अध्यक्ष जी भऽ गेलखिन, पहिले जकाँ भऽ रहल छै कि आब चूँकि एकटा तऽ भऽ गेलै जे ठेहा एकटा छलैए तऽ आब 4टा ठेहा भऽ गेलै, ओ बहायके की सब परिवर्तन भेलैए? खासे देखल जाय तऽ ओहि समयमे अहाँके युवा क्लब सब बहुते सक्रिय छलैए। अच्छा। महावीर युवा कमिटी, राम कमिटी मात्रे नहि, महावीर युवा कमिटी, राम कमिटीके बाद खोलैवला बहुते संस्था सब, ओहिसँ ओ हम कनि पुरान बात करब तऽ महावीर युवा कमिटी खुललाके बाद जे क्रेज जनकपुरमे भेलै, ई बहुते आदमी सबके नहि बुझल है आ बहुते आदमीके खरापो लगतै हमरा बुझाइए, लेकिन यथार्थ इहे छै। महावीर युवा कमिटी स्थापना भेलाके बाद जे ओ राधे मन्दिरमे काज केलक, जे ओकर ग्रोथ देखलकै, आदमी सबके मतलब फ्लो देखलकै, मतलब एगो चर्चित व्यक्तित्व बनैके हिसाबसँ एगो बड़का ओ एगो जगह ठाँव मिल गेलै। तऽ जनकपुरके बहुत रास युवा सब संगठित भऽ के क्लब सब खुललै, ओकर देखा देखी जनकपुरेमे नहि, अहाँके गाँवो घरमे खुललै। गाँवो घरमे खुललै तऽ ओकर की है प्रतिस्वरूप अहाँके देखियौ जगह जगह पर जते देवी मन्दिर सब छै, ओ ओकरा शक्तिपीठ सब छै, सब जगह सजै छै। पहिले एना नहि देखले होबै, सब जगह ओतबे धूमधाम रहै, जते राधे मन्दिरमे देखबै ओहिसँ कई गुना ज्यादा ओ बाजा बजै छै आ ओ टेंट पंडाल सब लगाके सजबै छै। तऽ हम एकरा सकारात्मक रूपसँ लै छियै। जाहि समयमे लोक उच्छृंखल क्रियाकलाप करैत छलै, हम अपन युवा अवस्थाके बातमे कहै छियै, जे लड़का सब उच्छृंखल करैत छलैए, लड़की जिसकाबैवला काज करैत छलैए राधे पूजाके समयमे, सेहो आदमी सबके एगो दिमागमे खुललै कि नहि ई कैला से जनकपुर छवि खराब बनतै, जनकपुर छवि हमर अपनो छवि बनत। जी जी। तहु हिसाबसँ लोकसब वॉलेंटियर सेवा देबे लगलै, सब अपन टोल रोल सबमे सबतर देबे लगलै। तऽ ओ समयमे अहाँके ओहो अहाँके एगो राजदेव मन्दिरके आ जनकपुरके विकासमे सबसँ बड़का ओ काज कयले है। जी। सब युवा क्लब सब जे संगठित भऽ के सब काज केलकै से। तऽ ओहि समयमे की भेलै कि अहाँके शुरुआतके बात कयल जाय तऽ महावीर युवा कमिटी खास करके देखल जाय तऽ महावीर युवा कमिटिए शुरूमे इन्वॉल्व रहै से वला बात नहि। हम कहली 45 सालसँ हम देखै छी, अहाँके 45 सालसँ पहिलू होतै ओ कुछ लड़का सब, मतलब महावीर चौकके नहि, महावीर चौक, राम चौक, जानकी चौक, अहाँके कथी ओ ई देवी चौकके सेहो आ लड़का सब सब जाके की कहै छलै सब अहाँके वारिसके पछाड़ीमे जे फील्ड छलै ओहि सब वॉली हैंडबॉल खेलै छलखिन हेँ। जी। तऽ हैंडबॉल खेललाके बाद सब गोरा आबै छलियै तऽ दशईंके समयमे सब राधे मन्दिरमे अबै छलै तऽ कहै छलै चल अपनो सब व्यवस्थापन कऽ दै छी, कनिका लाइन उइन लगा दै छी। तऽ ओ ओहि समयमे स्वस्फूर्त रूपसँ कोनो क्लब नहि कोनो नहि, निस्वार्थ भावसँ एगो उहे खेलाड़िए सब मिलके परिचालन कलकै, चलू लाइन लगा दै छी कऽ दै छी। तऽ कनिका एकरा विस्तृत होइते चलि गेलै तऽ कहलकै आब नहि सजावट करल जाय। तऽ हमरा याद ओहि समयमे अपना अपना जेबीसँ लोकसब 10 रुपैआ 20 रुपैआ जकरा जते सामर्थ्य रहै ओहि हिसाबसँ पैसा दै, पताका सब लगेलक, पताका सटे, आ ओहो ओहि समय लेबर नहि, स्वयं अपने अपने हाथसँ सब साटे, राति राति भरि जगि जगि के साटे। हमरा स्मरण अबैया। आ ओतबे एगो हम अहाँके अपन स्मरण कहै छी, एक बेर पानि पड़े लगलै, पानि पड़लाके बाद सब जते पताका रहै सब गलि गेलै। तऽ गलि गेल तऽ ओहि समयमे युवा हमहूँ सब रही, सब युवा रहै, मतलब एकदम उत्साह रहै, जाहिमे हम सदस्यो नहि रहै। तऽ कहलकै केना होतै, आब तऽ खराब लगतै। तब फेर रातिमे हमसब सब गोरा भरिए राति साटिके मतलब फेर भरि से राति फेरसँ पताका बना तैयार कऽ। केलहुँ, हँ, दोबारा फेरसँ हमसब साटलियै आ फेरसँ तैयारी कयलियै। तऽ उएह क्रम जाइते जाइते कनि लोक सबके नीक लागऽ लगलै। तऽ हम ओहिमे से हमर सब हमसब तऽ बहुते जूनियर रहै, तऽ किछु हमर सबके दादू सब सब गोरा बात कहलखिन कि नहि, हमसब आब बोका बलीके व्यवस्थापन आब हमसब अपने करब। जे बोका बलीके लतार लछार पछार हो जाइ छलै। हम हम ओहो व्यक्ति ओ अभीके जे अभियानी सब बनल है विरोध करिए, तकरो सबके हम स्मरण कराबऽ चाहबै कि ओहि समयमे कनिका याद करियौ जाहि समयमे बोका बलि होइ छलैए आ टाउको राखि लैत सब नहि सक्रिय छलै तहिया। जी हाँ, क्लब सब तऽ सक्रिय छलै, क्लब नहि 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 रहलै सक्रिय तहिया। मतलब बोका कटाइ छलैए, बोका कटेलाके बाद हमसब आस्था केकरा मानै छियै? राधे माताके। ओ पिंडी कहै छी, पिंडीके। अहाँ तऽ हमरा जानकारी अनुसार अहाँ तऽ माछ मांस नहि खाइ छी, शाकाहारी। हम व्यक्तिगत, हाँ, दुधा वैष्णव छी। हमरा घरमे कोइ नहि खाइ छै माछ मछली। लेकिन एकरा व्यवस्थापनमे एकदम व्यवस्था, हम व्यवस्थापनमे रहै छी। केकरो श्रद्धाके विषय छै तऽ ओ तऽ अबै छै, तऽ ओकरा केना व्यवस्थापन बढ़िआँ जकाँ कटा कऽ जाउ। हाँ, बढ़िआँ जकाँ। आब बलि प्रथाके हम व्यक्तिगत विरोध नहि करै छी। हमरा शाकाहारी छी, दुधा वैष्णव छी, हमरा हमही नहि, हमरा घरमे कोइ नहि खाइ छै माछ मछली, लेकिन हम बलि प्रथाके विरोध नहि करै छी। ओकरो है ओ कॉज है, हम अहाँके बतायब। लेकिन हम ओहि समयमे कनिका जाय लए चाहै छी जाहि समयमे 47 सालसँ पहिले कमिटी सब लड़का सब महावीरा कमिटी लड़का सब व्यवस्थापन करै से पहिलेके बात करी तऽ ओ की है कि हमसब जाहि चीजके आस्था कऽ के बलि बलि प्रदान करै छी कि हमर ई भाकल पूरा होइत ई होइत, तऽ बलि तऽ प्रदान कऽ दैत छलै केनाहितो कऽ के, मतलब लसार पसार करके कए गो खस्सी अहाँके कए गो बोका मरि जाइ छलै लाइनेमे। एते मतलब ताकतवर होके, मतलब हम चढ़ायब तऽ हम चढ़ायब, घिचा तानीमे ओ हो जाइ छलैए। तऽ ओहि क्रममे तऽ ओ भऽ जाइ छलै। भोरके देखतियै, हमहूँ सब देखली, बच्चे रही हमसब देखियै तऽ अहाँके कना जायत कि हम जे चीजके आस्था मानै छियै, रातिमे बलि प्रदान करै छियै आ भोरमे ओकरा जुत्ता लऽके बूट लऽके खुनि दै छियै, मतलब मूड़ा लूटेके लागि, हम मूड़ा हम बेसी लऽ जायब, हम लऽ जायब। तऽ ओहि राधे माता बुझाइ जे विलीन भऽ गेलै। ओहि कोनो मतलब कोनो मतलब मते नहि, खाली बोकाके टाउको टाउको रहै छलै आ टाउकोके लूटा लूट करैके चलते माछ लऽ कऽ लोक लऽ गेल, लोक लऽ गेल। नहि, ओहिके राधे माता मूड़ा लऽ जायके चलते राधे माताके मतलब कोनो मतलब अथिए नहि, मतलब कोनो आस्था सब हेरा गेल तेना महसूस होइ छल कि जुत्ता रहै तऽ जुत्ते पहिनके मातापर चढ़ि जाइत, बूट हइ तऽ बूटे पहिनके चढ़ि जाइ छलै। तऽ तेहन स्थिति रहलै तऽ ओ सब कनि खराब लागऽ लगलै, समाजोके लोक सबके खराब लगलै। आ ओहो लूटेवला के तऽ ओहि समयके जे कनि दमगर व्यक्ति है, बलंठ है, से जो मुँह पैका है से सब लऽ के जाइ छलैए। आ ओ सब चाहबो नहि करैत रहलै ओहन ओहन व्यक्ति सब कि क्लब सब एहिमे इन्वॉल्व होइ, हमही सब इन्वॉल्व रहै से हिसाबसँ ओकर सबके दिमागमे रहलैए। मुदा तथापि सब ओकरा कहलकै, रिक्वेस्ट कहलकै तऽ कहलकै ठीक छै, एहि बेर अहाँ सबके जिम्मेवारी देल जाय, लेकिन खराब होतै तऽ ओकर जिम्मेवारी अहाँके लिअ पड़तै आ बढ़िआँ होतै तऽ अहाँ सबके श्रेय जतै। तऽ महावीरा कमिटी रामया कमिटी ओहि समय बैसिके अपन एहिमे निर्णय कयलखिन कि हमरा ई एना एना करैके एगो सिस्टम बसेलखिन। तऽ सिस्टममे कहलकै कि राम तऽ शुरुएसँ अहाँके अन्नपूर्णा हमर खानाके ओ सजावट करै छलखिन आ महावीरा कमिटी राजदेव मन्दिरके जिम्मेवारी लेलखिन। तऽ ओहि समय शुरुएसँ करिते आ रहलै तऽ ओहि ओ होइ, लेकिन प्रसादी चढ़बैवला कार्यक्रम अहाँके अष्टमीके सुबहसँ होइ छै 2 बजे तक, 2 बजेके बाद बोका बलि कार्यक्रम होइ। तऽ बोका बलि कार्यक्रम ओहि समयमे कनि नियम पालन कनि बेसी होइ छलै। अहाँके महावीरा कमिटीके बैनर सब उतरि जाइ छलै। आ ओहि संयुक्त युवा संघर्ष समिति कहिके लिखित रहलै, जनकपुरके जते युवा क्लब सबके जोड़ै छलै ओहि कार्यक्रममे। आ सबके ई महसूस कराबै छलै कि कार्यक्रम महावीरा कमिटी रामया कमिटीके न है, ई जनकपुरके युवा क्लबके है। हमरा सबके देखाबैके है कि जनकपुरके युवा सब सक्रिय है, कुछ बढ़िआँ कऽ के देतै, जेकर प्रतिफल अहाँके सामने है। सब व्यवस्थित भेलै, कोइ केकरो खसी छिड़ाबैके प्रयास नहि कलकै, सब व्यवस्थित लाइनसँ अलै, लाइन चलै ई क्रम। ओहि रातिमे क्रम तऽ बढ़ैत गेलै। रातिमे अहाँ सबके भूमिका की रहै छै? रातिमे हमरा याद अइ जे कए वर्षसँ 10-12 वर्ष लगातार, 12 वर्ष करीब 15 वर्ष लगातार जखन छागर कटि जाइ छै तऽ अहाँ हमरा SMS करै छी जे एतेक छागर कटि गेलै, एतेक बजे शुरू भऽ गेलै, मतलब भरि राति अहाँ रहै छी ओहिठाम। जी भाइ, अहाँ सबके भूमिका की रहै छै? अहाँ काटऽवला सेहो नहि रहै छियै, पकड़ऽवला सेहो नहि रहै छियै, पूर्व अध्यक्ष सबके भूमिका की रहै छै? खास देखल जाय तऽ महावीरा कमिटीमे पूर्व अध्यक्ष सबके अहम भूमिका रहै छै। अच्छा। ओकरा ई नहि बुझि पड़ै कि हम पूर्व अध्यक्ष छियै, हमर काज खतम भऽ गेलै, हमर कार्यकाल खतम भऽ गेल, हमर काज खतम भऽ गेल, तेहन नहि रहै। ओहि सेवाके भावनासँ लागल रहै, ई सोच रहै कि बढ़िआँसँ बढ़िआँ केना भऽ जाय। ताहि दुआरे हम एगो गर्व करै छियै आ इहो नहि दोसरके हम नीचा देखाबैला चाहै छियै कि हमसब बहुते करै छियै। लेकिन हँ, पूर्व हमर सबके महावीर कमिटीके पूर्व अध्यक्ष राति भरि जागिके, मतलब ओना कहेला कहै कि महावीर कमिटीके जिम्मेवारी राजदेव मंदिर तक मात्रे है, हमसब लाइनमे पूरा व्यवस्थापन करै छियै। यहाँ तक के कतहु अगर धक्का धुक्की करे पड़ल, धक्का धुक्की पूर्व अध्यक्ष सब सेहो करै छै, लेकिन लाइनके व्यवस्थापन करै छै। अहाँके एहिसँ लेके अहाँके भैरव चौक तक महावीर कमिटीके पूर्व अध्यक्ष सब जते घूमी है तते वोलेंटियरो सब नहीं घूमी है जी। मने केना लोक के कतौ बीच में हाँ, कोनो समस्या दिक्कत नहि नहीं होय, भेलै। हाँ, हाँ। कतौ बोका नहीं छिड़ा दे तो हिसाब से, तो वो हिसाब से घूमी। आज का आज की है कि आप विगत 2-3 साल से देखे छी वो नकलियो रसीद छपा दै छै। अच्छा। सेहो मॉनिटरिंग करे पड़ै छै। तऽ ओ कनि आब पूर्व अध्यक्ष सबके कनि बेसी अनुभव भेला कारण ओहो ओहो पर ध्यान दै है, कोनो विकृति नहि फैले। आब की है कि बढ़िआँ अहाँ नीक काज करे लगबै तऽ अहाँके खराब करैवला 2-4 गो आदमी खड़े भऽ जायत, तऽ ओहनो आदमी सबके दिनादिन संख्या मतलब कथी के सक्रिय भऽ रहल है। ओकरा सबके निरुत्साहित करऽ हाँ, निरुत्साहित करैके लागि भी हम उ सब करै छी। हम 2 साल पहिलेके बात कहै छी, अहाँके बाहरके लड़का सब जे जनकपुरमे छैयो नहि, ओ व्यक्ति सब राजदेवी स्वयंसेवक कहिके लिखाके पूरे परिचालन भऽ के मतलब खसी छिड़ा रहलै। हमरा सबके मालूम भेल, मालूम कथी हमसब लाइनमे घुमैत रहे, हमसब देखली 2-3 आदमी कम्प्लेन केलक कि अहाँके वोलेंटियर छिड़बे खसी, तऽ हमसब जाके देखली तऽ ओकरा हम देखै छी नया फेस, फेर जनकपुरोके लड़का नहि, तऽ ओकरासँ पुछली अहाँ कहाँ घर हो, तऽ हमर सिरहा घर है, तऽ भेस्ट के देलकू हँ, तऽ हमरा फन्ना व्यक्ति देलक हँ। तऽ हमरा सबके तऽ आश्चर्य लागल, तऽ ई सब की निरुत्साहित करैवला काज केलकै। तऽ हमसब ओतबे नहि लेलियै, ओकरा पर एक्शन लेबेके चलते हमरा सबके पकड़िके लऽ जाके 1-2 घंटा मंदिरमे रखबो केलियै, ओकरा सब पूछताछ केली तऽ बहुत रास बात सब निकललै। हम एतऽसँ भेस्ट लेली, ई सब कैली, ई सब बहुते बात सार्वजनिक करैवला चीज नहि है, लेकिन तथापि हमसब महसूस कैली कि कार्यक्रमके बिथोलेके लागि बहुत आदमी सब एकदम सक्रिय है, तकरा रोकऽ पड़तै। हाँ, तऽ हमसब ओहू हिसाब से ओहू दृष्टिकोण से घूमैत रहली। भरि राति अहाँ सबके ओहीमे रहै एकदम एकदम हमसब वही ओतबे नहि, और वोलेंटियर सब जे जेना करे, लेकिन हमसब अहाँके सप्तमीएके रातिए से जागल रहै छी। अच्छा। सप्तमीके अहाँके प्रसाद चढ़बैवला व्यक्ति सब सप्तमीएसँ लाइन शुरू भऽ जाइ छै, 10 बजे लाइन लागि जाइ छै। ओकरो मैनेज केना करैके है, लाइनके व्यवस्थापन केना करैके है, ओ आदमीके बुझाइ नहि कि हम स्टेशन पर पहुँच गेल छी, बाप रे एते दूर चलि आयल छी। लेकिन अगर सीधा सादी छोड़ि देल जाय तऽ हमरा बुझाइ ओ कपिलेश्वर तक लाइन चलि जेतै। अच्छा, ई बहुते राउंड हमसब ओही रामे मंदिरमे घुमैले रहै छी। छागर चढ़ै छै से तऽ भेलै, जखन महिला सब जे पूजा करऽ जाइ छै, महिला सब राजदेवी मंदिरके पाछू कातके जे प्रांगण छै ताहिमे पूजा करै छथिन ओसब, हुनका सबके जे छै से ठीक छै हम मंदिरमे नहि जा दै छियै, किछु धार्मिक कारण छै, बाबा सब कहै छथिन नहि जा लेल, ओहिपर एकटा अलग बहस भऽ सकै छै। लेकिन हुनका सबके देखऽके लेल आब तऽ टेक्नोलॉजी चलि आयल छै, कमसँ कम नहि किछु तऽ बड़का पर्दा लगा दै जे राजदेवी मंदिर लोकके देखाय आगाँमे, आ ओहिठाम ओसब पूजा कऽ सकै, तेहन वातावरण नहि बनायल जा सकै छै। एतेक खर्चा दोसर चीज सबमे कऽ रहल छी, सी सी कैमरा कोन कोन कैमरा सबमे, आ एहिपर नहि दिमाग लगायल जा सकै छै। नहि, नीक बात है। हमसब अपना हिसाबसँ जते प्रयास भेलै तते नीक करबे करैके प्रयास केलियै सबके हिसाबसँ। हमरा कनिको हिचकिचाहट नहि, जाहि समय सरे शराब अध्यक्ष भेलखिन तो ओकर एगो विजन छलै कि हम लोग दर्शन करते हैं तब राधे माता के पीछे से दर्शन करते हैं, हाँ, आई कांटेक्ट नहीं हो पाता है, ये बढ़िया बात नहीं है। तो ओकर हम सब गंथन मंथन के लिए इसका उपाय किया, वह कल के आगे का अगर हम लोग इधर से गेट अगर खोलते हैं तो राधे माता का डायरेक्ट आई कांटेक्ट होगा, जो संतुष्टि होगा। जी, तो निश्चित रूप से बढ़िया लगली बात। तो सरे शराब तो अपन कार्यकाल में नहीं कर पैलखिन, लेकिन की भेलै कि उनका बाद हो एगो सोच बात के बहस होइत गेलै, होइत गेलै, होइत गेल। तऽ एगो समय एलै कि हमरा सबके साथ बाध्यता की कि हम सब अपनो में सीमित नहीं छी, हम सब बहुते जगह से बान्हल छी। अहाँ राधे मंदिर में एगो ईंटा तोड़बै तऽ गुटी संस्थान तुरंत चलि आयत, पौराणिक ओ कथी कहै छै ओकरा। लेकिन ई तऽ भीतरमे कैमरा जरान कऽ दियौ आ ओहिठाम बाहरमे पर्दा लगा दियौ, तऽ पर्दामे जे छै से महिला सब देख सकै, कारण सबसँ बेसी पुरुषसँ बेसी पूजा अहाँके भीड़ोके हिसाबसँ महिलाके महिला होइ छै निश्चित। हम ओहि तरफ जाय लए चाहलियै। खास की छलैए कि कहै हम ई सब हमसब नहि कयले छी, परा जहियासँ शुरू भेल तहियासँ महिला सबके विजया घट स्थापनाके पूजा भेलाके बाद दर्शन करे नहि दै छै। आब बहुते दंत कथा छै, बहुते रंगके बात कहै छै। तऽ ओहिमे की है कि राधे माताके दर्शने करला नहि कहै छै, ई हम नहि, ओहिके पुरोहित सब कहै छै। मंदिरमे नहि जा लेल कहै छै, दर्शने करला नहि कहै छै, राधे माताके दर्शनो करला नहि कहै छै महिला सबके। तऽ ओहो हिसाबसँ हमरा बुझाइए एगो कारण इहो है कि मतलब ओहि राजदेवीके डायरेक्ट लाइव टेलीकास्ट नहि कयल जा सकी। आ हम एगो चीज बता दी, विगतमे अहाँके ओ भजन संध्यामे भीड़ नहि होइ ताहि दुआरे हमसब एगो प्रोजेक्टर सेहो लगेले छलियै NIC बैंकके ऊपरमे। तऽ हमसब भजन संध्या करि सकैत छी, राधे माताके नहि करि सकैत छी, वाला बात न है। मुदा वही हमरा पास टेक्निकल कुछ प्रॉब्लम है बाबूके तरफ से, समाजोके तरफ से, ताहि दुआरे हमसब ओहि तरफ। लेकिन बहसके विषय हेतै तऽ काल्हिखन जे छै से देवाल तोड़िके आगाँ से भऽ सकै छलै, तऽ काल्हिखन ओहो भऽ सकै छै, भऽ सकै। हमसब ओहिमे हम कोनो टीका टिप्पणी करला नहि चाहब। अगर सबके सजेशन होतै तऽ हमसब कऽ लेब, कोनो बड़का एते खर्च होबे करै छै तऽ ओहिमे कोनो बहुते खर्च लगतै सेहो बात नहि है। पहिले पूजा बाहेकके यदि चर्चा कयल जाय तऽ पहिले कान शिविर होइ छलै जनकपुरके, बहुत बड़का ई अथी छलैए कानके। ओहुना जनकपुरमे बढ़िआँ डॉक्टर सब नहि छै, बाहर सब नाम चलल डॉक्टर सब अबै छलैए, जकरा अहाँके टीवीमे देखै छी तेहन डॉक्टर सब अबै छलैए। आब ओ पूरे बन्द भऽ गेलै, आँखि शिविर, कान शिविर। ठीक छै, आँखिके लेल तऽ एहिठाम बढ़िआँ बढ़िआँ डॉक्टर सब छैहे, लेकिन ओहि सब पर फेरसँ नहि सोचल जा सकै छै? पूजा पाठ तऽ छैहे, वर्षमे तऽ आब तऽ 2-2 बेर करऽ पड़ि रहल छै महावीर युवा कमिटीके। एहि बाहेकोके काज सबमे नहि सक्रिय कयल जा सकै छै? एकदम एकदम। हम व्यक्तिगत रूपसँ कहल जाय तऽ हम अखनो सक्रिय छी। कान शिविर आबे ताहि तरफ अभियो हम सक्रिय छी। हम अहाँके काठमाण्डू जाके एक बेर नहि, 3 बेर राकेश श्रीवास्तव इम्पैक्ट नेपालके अध्यक्ष छथि। जी जी इम्पैक्टे नेपालके प्रोजेक्ट छै ओ कान शिविर। कान शिविर हम एगो हमरे अध्यक्षतामे 2 बेर कान शिविर चलल है। जी जी आ 2 बेर चलल है, तऽ हम ओ बहुत इम्प्रेस है अहाँके राकेश श्रीवास्तव, ओ टोली सब बहुत इम्प्रेस है। लेकिन कथा कथी, कोनो बेर ओहन ओकरा साथे डॉक्टर साथे कनि व्यवहार नहि मिललाके कारण ओहो सब कनि रुष्ट भऽ गेलै, रुष्ट भऽ गेल। तथापि हम व्यक्तिगत प्रयास केलियै। व्यक्तिगत प्रयास केलाके बाद हम ओहि गेल छियै, व्यक्तिगत रूपसँ हुनका सबसँ बात कयले छियै, सब सकारात्मक रूपसँ भेलै। ओकर टोलियो एलै अहाँके, टोलीके हमसब जनकपुर ओकर दर्शन कराके गंगा आरतीमे ओसब कल्पनो नहि कयले रहै। अपन सबके माननीय राम आशीष जीके कहलासँ ओ सब आरतियोमे सम्मिलित भेलै, आरती उतारैके सेहो मौका मिललै। हमरा याद है ओहि समयमे जे ओ ओकरासँ सीनियर व्यक्ति सब, इम्पैक्टे नेपाली कहू आ ओ जे टोली आयल छलै, तकरा सीनियर व्यक्ति सब बैसल छलै आ ई सब आरती जे उतरलकै तऽ ओकरा सबके आश्चर्य लागि गेलै कि यो यो हामीभन्दा जुनियर मान्छेले आरती उतार्यो भने। ऊ बादमे आके ओकरा साथे बातचित कलकै तऽ कहलकै, तिमीहरू कसरी यहाँ आयो पुग्यो? तऽ हामीलाई महावीर कमिटी लिएर आएको छ, उहाँहरूले नै गर्दा हामीले यस्तो यस्तो गर्न पायो। तऽ ऊ भेलै। तकर बाद मरवाड़ी सभा समितिमे हमसब रहैके व्यवस्था केना कयल जाइ से डॉक्टर सबके से देखैली। ओहि समयमे अहाँके श्याम मित्र मण्डल, श्याम संकीर्तन मण्डलके एगो कार्यक्रम चलैत रहै, से ओ देखके ओ एकदम हर्षित भेलखिन। ओ टोली सब एकदम सकारात्मक रूपसँ गेलखिन कि हम नहि ओ करब, कार्यक्रम करब। मुदा आब की है न है, कतहु नहि कतहु आब कतऽ लोचा लागि जाइ छै, हमरो नहि समझमे अभी। सब सकारात्मक रहै छै, ओहि गेलाके बाद कही हम फेरसँ बतियाएब कहिके। पुनः पुनः एहिपर काज सब कयल जाय, नया अध्यक्ष जीके जे छै से सोचब जरूरी छै। अध्यक्षोके हम सलाह दैत रहै छी। हम व्यक्तिगत रूपसँ हमसब जाइ छी, जहिया गेली काठमाण्डू तऽ इम्पैक्ट नेपालसँ ओकरा राकेश श्रीवास्तवसँ भेटो करै छी आ ओहो चाहैत रहै हमरा से बातचीत करै। जी, सुनील कुमार जीके एकटा छवि क्रिकेट खेलाड़ीके सेहो रहल छनि, भले ही आब नहि खेलैत होइत, आब तऽ धियापुता खेलऽके समय चलि आयल छै, लेकिन एक समय बहुत बढ़िआँ खेलाड़ी सेहो रहथि। एहिपर कहियो चर्चा करबे करब। आ अन्तमे किछु कहऽ चाहबै एहि राजदेवी पूजासँ जोड़िकऽ? हँ, खासे देखल जाय तऽ राजदेव पूजामे हम पहिलु अहाँके कहि देली कि एहिके जते युवा महावीर कमिटीके लागल छै तऽ 95% व्यवसायी है। ताहि दुआरे हम एहिके व्यवसायी सबसँ अनुरोध करबै, जे चन्दादाता है तकरा सबसँ अनुरोध करबै कि कृपया अहाँ सब कनिको ई मनमे नहि राखू कि हमर पैसाके मिसयूज होयत, आ चाहे बोका बलि होतै तऽ ओहिमे बोका बलिके पैसा मिसयूज होयत। कतहु ने कतहु सकारात्मक रूपसँ खर्चा होतै से हम विश्वास दियाबऽ चाहै छी। आ रहलै विरोधके बात, हम कहै छी विरोध अहाँ नहि करू, बरु टीका टिप्पणी मतलब सकारात्मक रूपसँ राखू, हमर कमी कमजोरी करू, हमसब अगवत अगवत छवि नहि खराब करू। हँ, छवि खराब करैवला काज नहि करू से हम अनुरोध करबै। मुदा तऽ ओना सब जगह रही सकारात्मक काम करबै तऽ एगो ने एगो टङ्गरी खींचैवला रहबे करै छै। हम चाहै छी सकारात्मक रूपसँ होय ओ काज। सुनील कुमार प्रसाद जी, अपने अमूल्य समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद सुजीत जी। अहाँ मॉडल खबरके सम्पूर्ण टीमके सेहो हम धन्यवाद देबैला चाहै छी। दर्शकवृन्द, ई छलथि है सुनील कुमार प्रसाद जी, जे महावीर युवा कमिटीके पूर्व अध्यक्ष रहि चुकल छथि। हिनक कार्यकाल बड़ा महत्वपूर्ण कार्यकालमेसँ गानल जाइ छै आ हिनक हरेक गतिविधिके लोक बहुत गम्भीरतापूर्वक ओहि बेर लेने रहै आ बढ़िआँ काज सब सेहो भेल रहै। आ एखन ई सब पूरा यज्ञमे लागल छथि। यज्ञ मने राजदेवी पूजामे दिन राति ओहिमे लागल रहै छथि आ हिनक सभक अभियान सफल होइ से कामनाक संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।